लेना त डाइन के गाड़ी एगो पढ़ दही आ तब सब अपन अपन घरे जे आ दे लेगा न त त राइतो भ गेलै ना। ले जो ले फूल उठा। हम उठाओ। ले उठा। सब सखी मिली तोरे सारा सोके सागावा दानिया तोरे बेटा मुरैया रे। सब सखी मिली तोरे सारा सोके सागावा दानिया तोरे बेटा मुरैया रे। सब सखी मिली तोरे सारा सोके सागावा दानिया तोरे बेटा मुरिया गे। सारा मिली तोरे बुझलाही सब सखी मिल के सरसों के साग तोड़। अच्छा आ एगो डनिया रहे जे अपना बेटा के मुरी टन टन तोड़। अरे बाप रे बेटा के। हां देखी गा धोछिया ही के देखता वह है यदि नगर के लागी भलाई रहते त डनिया के कोई गाड़ी पढ़ता नहीं नहीं पढ़ते। हां त फेर सुन लही कहै छी। हां एकादिश चढ़ले धनिया अरबा चढ़ के भाताबा दोसर दिस चढ़ले बेटा तीमाना रे। एकादिश चढ़ले धनिया अरबा चढ़ के भाताबा दोसर दिस चढ़ले बेटा तीमाना रे। हे सखी हे डनिया डनिया कनिक सक। हां तो मान ला तो डाइन छ तोरा कते मन में दुख होत है दुख लगे है ना त तोरा भाई बाप के खा लेने छियो जे तू दोसर के भला करत से हैं दुख लगते तो लगते। हां बुझला। आ बरसाना लगे डनिया अरबा चढ़ के भाताबा कुटुर मुटुर भागौ बेटा तीमाना रे। बरसाना लगौ डनिया अरबा चढ़ के भाताबा कुटुर मुटुर लागौ बेटा तीमाना रे। दूरा गे डनिया दूरा बेटा खाऊ की दूरा गे डनिया दूरा बेटा खाऊ की झिझिया में नजरी लगाऊ ले गे। दूरा गे डनिया दूरा बेटा खाऊ की झिझिया में नजरी लगाऊ ले गे। झिझिया पर जे नजर लगबे है त ओकरा ओहिना जे है से बेटा के तरकारी अरबा चाउर के भात अच्छा पथ होय ओकरा पेट नहीं झरे है डनिया के बड़ खाय। हां बुझले। हां आगे भल डनिया रहते अपन बेटा खाइते नगर का लोक के बचाबी के दे। भल डनिया रहते अपन बेटा खाइते नगर के लोक के बचाइते दे। सब साखी मिली जुले सारा सोके सागाबा दानिया तोरे बेटा मुरिया गे। सब साखी मिली तोरे सारा सोके सागाबा दानिया तोरे बेटा मुरिया गे। बुझलाही। अब डाइन के पूछा केहन मन लगे केहन मन लगे हो बाद में तो सुता देबो। हम डाइन छिया नहीं नहीं कहलियो मान ले तो डाइन छ तोरा गाली बात देलियो मान ले तो डाइन छ तो ककरो कोनो बिहार बिगाड़ के ही तोरा एक थापड़ एना के मारल आ फेर दोसर के लिए दोसर एना के मारल। केहन लागल तोहर मन केहन लागल? केहन लागल? नहीं ठीक लागलो ना त लोग के भलाई करबी त बजरगी पड़ल ह हैं बुराई करत रह छे तने बेच ले ओ अथी वाला कहीं ओई खिड़की दा के ताके एक डनिया ओई खिड़की दा के ताके एक डनिया बान्हा बान्हा हो धमीमा भैया अपन झिझिया बान्हा बान्हा हो धमीमा भैया अपन झिझिया। अरे देखो बात कहिया। ओई छतरी पर से ताके एक डनिया ओई खिड़की दा के ताके एक डनिया बान्हा बान्हा हो धामी भाई धामी मा भैया डांस करी कत गेलै तोहर डाली लऽ कऽ बान्ही ना ले ना कहि ना तुरु फूक कऽ दही ना तू धामी जी की डाइन भऽ गेलै तऽ डाइन भऽ गेलै ओ तुर रहे नहीं हुलू लुलू वाला करही ना सब दुनिया हुलुला जेतै हैं ओई बारी दा कता के एक डनिया ओई बारी दा कता के एक डनिया हे बान्हा बान्हा हो धामी मा भैया अपन झिझिया बान्हा बान्हा हो धामी मा भैया अपन झिझिया गाय सुन ना ते हगे हगे करियो त केना हगती हां ए सब के हंसी केना लगे है हां बात ने हमर कहे के मतलब ई उ खिड़की उ चललो तू हमर बाड़ी के तू नाम किया लगबै छी से गटा देखी गए ओकरा दिमाग में कथी कीड़ा हमर बाड़ी में से के त कहि कहता नो मौसी मर गेल है जिंदा है सटा देबो सुता देबो भगा देबो। हां हे भगवान के ने कहते हे भगवान त कहता है भगवान देखाबे त अपना आत्मा ने कहे ना ओही आत्मा से कहै छै जता कतौ डनिया होतै नजर गुजर नहीं लगतै से। हां हे हे झिझिया महारानी जता जे डनिया है जोगटन करैत होय तकरा जे है से ओ बुद्धिए हेरा। अच्छा ले आ नीक बुद्धि भ जाय जे नगर समाज के सेवा भ जाय। अच्छा ले जा दे बुझला। आ डनिया के बेटा मारल परल है खेलै छी रामा झिझिया है अब कहियो अन्हार घर झिझिया बुझला। आ डनिया के पोता मरल परल है अन्हार घर झिझिया आहे कोई नहीं फराकी बनबैया है खेलै छी हम झिझिया। कोई नहीं है तो कथी करबाही कथी करबाही तू जाबी ये नहीं आबै जाय जो ना गाय ये नहीं आबै जाय कोई जे नहीं रहतै त गाँवे समाज कहै छै अपन बेटा आगा पाछा बुझैया समाज के बेटा बेटा समाज के लोग जाहे त सब काज करे कि नहीं करे ताहि दुआरे अरे हमरे भैया फराकी बनबैया है खेलै छी हम झिझिया हमरे भैया बसा काटा भैया है अन्हार घर झिझिया बगल आ लाले रंगा घघरी में लाले रंग झिझिया लाले रंगा घघरी में लाले रे झिझिया लाले रंगा डनिया के करे जबारे लाले रंगा घघरी में लाले रंगा झिझिया लाले रंगा खैबै ओकर ओकर बेटा के करे जिया रे मुँह कला तक तोहर मुँह देखै छियै ना त हमरा भकुनमा मिलायल जका मन पर दुख लागि गेला आ गे तोरा साई के खेते त दुख नहीं लगतौ गदै आगे ओ कोनो डाइन है जो ओकरा दुख खतै। तू हमर बेटा के बारे में कहली कि हमरा से तोरा कैला कत हे भगवान हे एकरा यकीन बुद्धि दहो मतलब हम बकनाइ छियै बकनार के महाबकनार अखन तू अपना आप के चिन्ह तू बकने देखै छी कि नहीं। अच्छा हम त ओने मजाक डाइन के गाड़ पर तोरा कैला लगै है हां हमरा लगे दिल पर चोट लगबो ना नहीं कह तो तो अइया से निकल जा नहीं तो नगर के लोग जब पकड़ता अगे तोरा गीत पर ध्यान नहीं हो बुढ़वा पर कैला ध्यान कथी गीत के तू लो स्केल हाई स्केल करै छै से अपना स्केल में गेबे ना हैं कथी गैली हो त गीत गो ना कह देखी गाली हमरा डांटे हम नहीं गब हम आइबे ना हम जाइ छी जो अगे रुक त हम ना कथी करे ना बोले सुनते हम तो चली त कथी लगु तो कहै छी रौ हाथ ले अरे भूल चुप ना हमरा दुख जब ने एक थप्पड़ ने कनी हम ए चुप ना बरौ माता मंत्र कनी देखी त मंत्र त है त एकरा नहीं ओ काली छप्पर वाली अंतर सुनो सुन सुन हसना तसना बंद कर बेसी नौटंकी नहीं कर झिझिया के जे लास्ट दिन होते तो सब फटते अपन अपन हिस्सा फटते कि ना फटते आ कंठ फट जात हमर आ हिस्सा बराबर। एहनो बात भेलै। हमहूँ गाबै छी ना काका। त गबही ले। अरे वाह सुन तू गबै छी तू हम कोनो सारा में ठीक है हम तोरे संगे छी। त तोरा डन के गाछ पर त भखका खकले हाथ में लागि जाइ छौ। तू गारि सुन तहन तोरा हिस्सा मिलतौ। गारि सुन। हमरा गारि पढ़। हमरा तोरा तोरा कथी दिया? हिस्सा नहीं मिलता हमरा। मंतर पड़ते हम उठौआ के हुलुलुलु क देबो मुंह पर फेर। हां त हम छोड़ दिया। छोड़ भी त खूने क देबो। हां त कह हमरा हिस्सा नहीं मिलता तोरा हम देबो। मिलतौ मिलतौ केना औकता जाइ छै चल कर ना।